गे महारानी, काख तर में बैग टांग के कतौ जाइ छै? अचार के सेहार के करतौ? कत्तू के जे जतरा बनेने रहै छी तऽ टोकऽ के आदत है अहाँके, टोक लगबैत रहै छी। दिमाग है करती कि नहि? हाँ, हमरा दिमाग नहीं छै। हमरा आगू के जन्मल बोगी हमरा सिखेते। बिना अचार के एकर भात खुआइ छौ तोरा? हम ही कहलियै अहाँके अचार बनबला? कथी लगेलियै बनाबऽ? हैं, हमरा नहि भी अचार तचार बनाबऽ। बाप रे बाप, कते भारी काज से जाय रहलै, दिमाग खराब कऽ कऽ धऽ देलक, जतरा बिगाड़ि देलक। एकटा बात हम कहि दै छी, हम कतहु जाइत रहै छी तऽ हमरा टोक चाल नहि करू, नहि तऽ इज्जत उतारि देब हम। बूढ़ भऽ गेल आगा बुद्धि करती नहि। गहरा शंखनी, तू हमरा से मुंह लगेबी? तोरा कथी बुझाइ छियै? तोरा हम किछो नहि कर सकू दिया। हमरो अबै छी मुँह करछुल चलबऽ, ताहि दुआरे अपना दायरामे रहल करू। तऽ कोन दिन हमर माथा खसकत, आइ सौंसे देह चलि जतै, ताहिके ठेकान नहि। गे धोचिया गे, कट कर हमरा घरे ना छै छै तमाशा लागल है, देखबी अगो की हम केहन चंडाल है। रास्ता पहिरा जाय रहली आ देख लेली त छाती फोटी एकर। चल। हमर दिमाग खराब कैली ने, दूगो के देखैली ने अहाँ। आब एहि घर में आइ से अट्ठा बजरिए करब। केना खाना बनत, केना खायब, केना अहाँके घर चलत, किछो से हमरा मतलब नहीं। टोक चाल नहीं करू अहाँ हमरा से, कहि दै छी अति बेर से। सर समाज लग हमर प्रतिष्ठा लऽ लेलक। हम केकरा मुंह देखायब? हम आब नहीं जियब, नहीं जियब हम आब। तो छियाई के खमखमी बीमारी पकड़ ले। ये दैया, कथी ले बड़बड़ाइत जाइ छी? कथी ले? कथी भेल? ई रमोल वाली घरे झगड़ा होई रहले आ देख लेली त खमखमी बीमारी पकड़ कहू लेले। तऽ दुनू सास पुतोह झगड़ा कर छलै, ओला देख लेली तै ला खमखमी धैले। गे माय गे, तऽ केकर झगड़ा के न देखे छै? कहू तऽ कनिया। एगो बात कहू दीदी, ये हमरा दुनू के झगड़ा होई अहाँ देखे अबै छी, अहाँ के झगड़ा होई हम सब देखे जाइ छियै। हाँ, तऽ सबके झगड़ा होइ छै, सबमे सब जाइ छै, टोला पड़ोसा में तऽ ओहने होई ना। हाँ। तो एला ओते बाजे लगलै या। बाप रे, ओहि बुढ़िया के ओहि रमौल वाली के कहियो न पटी छै। ओकरा बारे में के न जानी छै? पूरा गांव समाज जानी छै। ओ हेबे करी तेहने की। जा कनिया, ओ तऽ ओकरा लागी न ठीक बना दीदी, जा। जाइ छी, चल। हेलो, ए तऽ तोरा के ने कहलको करला? वाली कनिया। कौन ले? हे कनिया, घर में हाँ, राख। नहि छै कनिया? ढोलपुर वाली काकी? हाँ। की भेलो? कनिया से कोनो सुख दुख बतिया लै छी, कतऽ जाउ। कनिया के खोजै छी? कनिया तऽ गेल हो टहलानी देबऽ। केना छी बौआ? हम तऽ ठीक छी, तू केना छी? बड़ उदास लगै छी, की बात, कथी भेलो? की कहिया बौआ, घरके बात तऽ कहलो नहि जाइए। अरे जा काकी, तऽ कहबही नहि तऽ बुझबै केना? तेहन हराशंक घरमे आबि गेलै हँ जे हमरा देखऽ नहि चाहिए। आइ तऽ एते बड़का कांड कऽ देलको हँ बौआ, हमरा पर करछुल उठेने रे मारे लए। आँय, बड्ड बड़का बात काकी। तऽ तू अपन बेटा के केला नहि कहै छी ई बात सब? बौआ, बाहर काम करे वाला आदमी कथी लए चिंता देवे है, ताहि दुआरे कोनो बात नहि कहै छी। गे काकी, आइ नहि कहबी, छोट समस्या छौ तऽ आ काल्हि बड़का भऽ जेतौ तब कहबी, बर्दाश्त नहि कर सकबी तब कहबी। ले हम फोन लगा दै छियौ आ कही सब बात, तब समस्या के समाधान हेतौ, से बुझ ले। एहिमे छेबो करो कि ओनाहिते मारै छै? हौ मछली हौ, मार मार। फोन रमेश के फोन करै छै। हेलो। हेलो। माय। केना छै बेटा? बड नीक, तू केना छै? केना रहबो बेटा? बे तू कोन कैला छी? हमरा मारे ला करछुल उठेने रहू आइ तोहर घर वाली। ठीक छै, तू चिंता नहि कर, हम कोनो व्यवस्था करै छी। ठीक छै, अभी तू राख फोन। ठीक छै बेटा। हाँ ठीक। ई रमोल वाली के सबक सिखबऽ पड़तै। कहि तऽ देलियै, की हेतै नहि हेतै? कुछो नहि हेतै, ला सब समस्या के समाधान कऽ लेतै उ। बेटा के कम से कम कहि तऽ देलही, उ तऽ बुझि गेलो तोहर समस्या, उ व्यवस्था कऽ लेतै। तू टेंशन नहि ले, चुप, कान नहि बेसी। घर जो, आराम से आराम से रह मिल कऽ, बुझली काकी? हेतौ, जाइ छी बेटा। हाँ जो। कतऽ रहि गेलियै अहाँ ये? जल्दी आउ ने, भूख लागल छै। हट, हरदम घुमंती दाइ बनल रहैया। आउ। भूजा खा कऽ तऽ बुझाया आह मन एकदम भरि गेल, कते स्वदगर बनल है। अकेले ला जे कोई चीज बनाउ ने इतना ओकर स्वादे कुछ और होई। आइ गे तोहर बाप कमा के धऽ गेल हो जे हुरै छै एते? आइ अहाँ के छी? हम अपना घर में किछो करब, अहाँ के कोन मतलब? के तोहर घर, तोहर कथी के घर हौ? हट हट भोटिया। के छी अहाँ? हमरा घर आबि के बैस गेलियै, हमरा कहै छी जे हमर घर नहीं। मुँहे थोड़ि देब हम, तोहर बाप के हौ। आइ बेसी बोल नहीं। हमरा बाप के न है, हमरा साई के तऽ है कि न? के कौन साई? आय कोनो साई ताई के नहीं, के दीदी छै। दीदी? गा निकल ना बाहरा। गे बहिन, गे बहिन, केना छै गे बहिन? गे हम बड़ चिकन से छी, तू बैठ। बहिन, तुम बियाह में कहाँ है मौसी के देखने रहिए? तू सबके देखबे करबिही। गे तू नहीं बोलना जोर से, बीपी हाई हो जतो। हम अइली ना, गे मुँह कथी तकै छै? जो ना चाय बना के ला। कैला हमरा घर में आके हमरा ऑर्डर देबा? हाँ गे तोहर घर गे कथी के घर? ई तोहर घर थोड़े हौ, ई तऽ हमर दीदी के घर है। हमरा साई के घर न है। कतऽ से हौ कागज पत्तर? आय सब घर घरारी हमरा दीदी के नाम पर है। सेवा करबही तऽ रह देबो आ नहीं तऽ सीधा बैग पैक कऽ के एहि पार भेज देबो। मतार लग रही है। गे चाय बनेबे कि देखैयो अपन खेला? तू चिंता नहीं कर, अब हम आबि गेलियै ने, एहि मौगी के देखबै छी जे कथी के खेला कहै है। चिंता नहीं कर। हाँ गे बहिन, गे बहिन, आब हमरा विश्वास भऽ गेल, हमर सुख के दिन शुरू भऽ गेल आ दुख खत्म भऽ गेल। भूख से जान जाया, एकरा कोनो फिकिरे नहि छै। जाइ छी बाहरे, हम खा लेबै। आइए के नहीं जबी बाहर? ए अहाँ बताह भऽ गेल छी? हैं कथी बोली छी अहाँ? कते टाइम होइ छै? सुनू ना, बाप रे, रास्ता में अबित रहली न तऽ उ गोरकी आ फुलकुमारी मिलल रहलक। कहै छी एते झगड़ा कलकै ढोलपुर वाली आ रमौल वाली। बाप रे बाप, एतेक कथा कहानी हमरा सुनबैत रहली आ गेली भनभनाइते दुनू कनिया। ई बात अहूँके मालूम भऽ गेल? ढोलपुर वाली काकी आयल छलै अहाँके खोजऽ। अपना घरे? हँ, कहै छलै जे अहाँसँ भेटबै आ बातचीत करबै। तऽ हम कहलियै कथी कहै छी? तऽ कहलकै सब बात, ओकर पुतोहु बड़ दशा करै छै ओकरा। तऽ ओकर बेटासँ बात करबा देलियै हम, बुझलियै? सब बात भऽ गेलै। हो भले बात करा देली ओकरा बेटा से। अहाँ के नहीं जाइत रहली घर बंद कऽ के? हमरा लागल अहाँके लेट लागत आ भूख लगल छलै बड़ी जोरसँ, तऽ कहलियै जाइ छी बाहरे खा लेबै। ए कहीं नहीं जाए के बाहर खाना उना खाई, चलू हम घर में खाना बनाबी छी, चलू बैठू। आदत अहाँके खराब है बहुत, बुझलियै? अहिना भूखले रखने रहू। ए तऽ तनका हम घूमू ना जाउ, भर दिन घरे में घुसल रहू। घूमैत रहू। हाँ जाउ, हम खाना बनाबी छी। हाँ ढुक जो, ढुक जो एही में। काज के करते तोहर माता आबि कऽ? आँय कथी मुँह तकै छै? उठ न, उठ न, चल न, पहले बाहर आके काम करना। आँय ई सब जे पूरा गंदा लगा के रखले छै, के साफ करते? कथी नियप ढारै छै? के कर न, के एकरा उठा के एतऽ राख न। हटाओ डोल, हटा आ सुपा के हटे दो तोहर मतार। ओहि लोग के सामान झापल है। कोनो कर्मक नहीं छै, झाड़ू उठा सफा कर पूरा आंगन के। तोरा तोरा तऽ हम लीला देखेबो, लीला। हमरा बहिन के तंग करै छलै ने। आगे मौगी, तोरा देह में कोढ़ी फूटि गेल हो? हैं देखी तऽ देखी, देह नहीं लिबै केना करे है, नीमन से कर। केना करै छी मौसी? करै छी तैयो हुरपेटी छी। आइ गे गे केहन अंगना में रहै छै, पूरा अंगना में घास लागल हो। के खुरपी उठा ने घास छिल ने। एकेटा काज के 12 घंटा करैत रहै छै। हाँ निकाल खुरपी, हाँ कर कर कर, हाँ हाँ गे नीमन से कर ना, देह में दम नहीं हौ, एकटा घास नहीं उखड़े हो। आय गई क्या घंटे करबे पूरा अंगना के काम? आय मशीन नहीं छी मौसी, आदमी छियै। मुँह लागल जवाब देलक तऽ थकुचिया देब हम मुँह के। आ सुन ले, हम अबै छौ कनि घुमि के, आ पूरा काम नहि भेल रहतौ ने तऽ डाँड़ सरका देब हम। हाँ नया पर कोन मौसी काल ऊपर भऽ गेलै? ओ बाबू, ओ बाबू, तऽ काल बनि के आयल हमरा लागी घर में। कोनी गेल छलै दीदी? घूमय लए गेल छली कनि टोला पड़ोसा। आ मोन बड़ा खुशी बुझाइ छौ आब। आब तू चिंता कथू के नहि करी है, जे काम धंधा करऽ के होतै से मौगी अपने करतै, आ जे खेला करऽ के हेतै ने तोहर बहिन छौ ने, सब खेला करबै। धंधा करबैत करबैत बुझाइए बे देह तोड़ि देलक। ई कोन मौसी नया ऊपर भऽ गेलै मर्दबा के? हमरा पूछऽ दे फोन कऽ कऽ। कहाँ उठबै ई फोन? भैया गे, घंटी जाय या फोन नहीं उठबी है। गई मौगी ला उठ, तोरा काम करऽ लागी कहलियो कि सही से बतियाए लागी? आय हमर घर वाला तऽ फोनो नहीं करू हम। तो एक के घर में चने गे दीदी, ये कोनी छै मरा त आ त नहीं नहीं, आब समय आबि गेलै मौगी के देखबऽ के। आ त कथी देखबी अहाँ? तोरा देखबै छौ लीला। बड सही गेली हम। अहाँके बात, अहाँके विचार कथी है? कथी कहलबै अहाँ? गमाय गे गे, तू हमरा पर बोलबे जोर से दबो एक के घर में चने गे दीदी, सुनाई नहीं हुआ ने तोरा? तोरा ताई देखेबौ। कथी भेलो? कथी भेलौ गई? ये 5 से बाहर भेल जाइ छौ, एकरा थुरैया करे पड़तौ। मुँह तकबे, मुँह तकबे। कहुना छै तऽ हमर पुतोह छियै, नहि मारबै एकरा। नहीं मारिए। अरे माय, अहाँ के क्षेत्र में कोई आबि के हमरा मारतै? ये कोई ये कोन माय के कहै छी? अही माय के दशा करै छलियै? आँय, अही माय के कहै छी? तू बेटी जकाँ रहै छी से माय कहै छी ओकरा? आँय, कथी सर्दी धऽ लेलकौ कि खाँसी तोरा तऽ? कहुना छै तऽ हमर पुतोह छी। आ कथी हो पुतौ? एहन एहन पुतौ के तऽ डाँड़ सरका सरका के मारी। बोल ना, बोल ना होइ हो। माय, हमरा बुझाइए बहुते बड़का गलती कऽ लेली हम अहाँ संगे वन व्यवहार कऽ के। एनो में अहाँ हमरा बचबै छी? ई धान के बुढ़िया होते नहीं तो तोरा तोरा तो उठा उठा के पटकती हो गे बुढ़िया। कथी मुँह तकै छै? आँय, कथी करियो से कर। किछो नहि करी एकरा, कहुना छै ने तऽ हमर पुतोह छियै ई। माय, बहुते बड़का गलती भऽ गेल हमरा से, हमरा क्षमा कऽ दू। ए कथी के क्षमा? तू माफी के लायक छै जे तोरा क्षमा करतौ? तोरा तोरा तऽ कोनो पोखरि में डूबि के मरि जाके चाही। माय, हम मरि जाब। हम मरि जो ना। रमोल वाली गे, कोनी तकै छै? ये नी ताक ने। रमोल वाली, कह केहन लगलो हमर नाटक? लगै छौ ने? माय गे माय रे, बजर कसवा तू छी। तऽ तोरा की बुझाइ छौ? बहू के सुधारऽ के लेल खाली हाथे उठायल जाइ छै? आरो कोनो तरीका छै? हाँ, हाथ उठेलियो लेकिन चोट नहि लागल हेतौ तोरा। ये my, हमरा अपना बेटा से बियाह कऽ देने छी कि मौगी सा? गे, ध्यान से देखी ने, हम छियै। बजर कसवा। आब एहन गलती कहियो करबिही? नहीं। आब नहि करते। ले, कहियो काल के पहिरिहे। चलू।